पाठी बेचे वाला सब छियै यौ। आबै ओ खटिकबा ओ खस्सी पाठी खरीदे वाला आओ आओ, खस्सी पाठी बेचे जाय जाओ डबल दाम में। ए ए, रुका ना ये। ओ, खस्सी पाठी बेचे वाला हैं? ए रुका ना। ए महाराज। भाई बाप के अलुआ भाई, तखन से गद्दा पारि रहल छ, तू तो अपने धुन में चलि रहल छ। नहीं सुनली मालिक, कहू खस्सी छै कि पाठी छै अहाँके? अरे खसियो छै या पाठियो छै? दुनू छै। हाँ। हाँ। लेबा के? हाँ। लेबा के की है मालिक, होली के टाइम छै ना, माल मिले नहीं रहल छै, लेबैये दुआरे हम घूमि रहल छियै ने। अहाँके खस्सी छै पाठी छै दुनू खरीद लेब। अच्छा खरीदबा? हाँ। हाँ, चला हाँ। जल्दी सर, हमरा अच्छा, हमरा कमर ओतऽ जा चला। पड़तै। हाँ, या टिनिए टोला पर। अच्छा टीनी तो हाँ हाँ कहब तऽ जे है से तीन ही तोला मुस्लिम तोला आ फरीदाबाद तक हम चलि जेबै। आ चल जल्दी चल, जल्दी चल। चलू चलू, घुमा लै छी। हाँ घुमा। तखन से तोरा गद्दा पारै छलै इएह दुआरे ने। की करबै मालिक, नहीं सुनलियै ताहि दुआरे ने, आ सुनितियै तऽ रुकि जैतियै। नैहर हमर सकरी देला तीन गो बकरी, खो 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 गे दुलरिया सब खो खो। हाँ नैहर हमर सकरी देला तीन गो बकरी, हाँ जानो सौ ज्यादा, हाँ जानो सौ ज्यादा तीनू छै प्यारा, खसी पाठी दुनू छै दुलारा। हाँ जानो सौ ज्यादा तीनू छै प्यारा, खसी पाठी तीनू छै दुलारा। सबके नैहरा में सब कुछ दे, लेकिन हमर मियाँ हमरा एगो बकरी देला, आ एगो से भेलै दूगो, दूगो से होते चार गो, चार गो से होते छह गो, छह गो से आठ गो, आ निकी साले साले हमर बकरी के धप धप बच्चा होते, म्या के म्या घर भरते। हमरा चाहे धिया पुता होने हो, हमर बकरी के पाल बढ़ैत रहते, कते नीक लगते, कते नीक लगते कहता, पूरा घर कते मे मे, ओमर से मे, ओमर से मे, खाली मे मे। ये आय, अरे उठना उठना उठना, की देखिए ना भेल? कते बड़का खुशखबरी एलै हन। खुशी? हाँ। अरे, कोन खुशखबरी है? अरे खुशी आएगा खसी बिकाएगा। हे? ओ खुशी आएगा खसी बिकाएगा, आ खसी पाठी बेच के पैसा मिलेगा, आ होली में ये सबारा चोली फटेगा, होली में ई सवारा चोली। यौ मालिक, चोली बाद में फाड़ब, पहले की केना दाम रखने छियै से बताउ ना। या देखियो, तो या हमें देखियो। खसी बिकाएगा कथी? कोनो इमरजेंसी भए गेलै घर में जे खसी पाठी बेचबै? बताउ। अरे होली एलै ना। ऐ मैडम, आप काहे रोक रहे हैं? ई मर्दबा हमको लाया है खसी आ पाठी बेचने के लिए। तो ई मर्दवा का नहीं है, ये हमरा है, ठीक है ना? आप काहे देखिए हाँ, मैडम। मेरा है। सही बात कहे, सही बात। ई कोनो हमरा बाप के प्रॉपर्टी थोड़बे छै आँय से हम अहाँके बेच दू? ई हमरा कन्या के नैहरा में मिललै हन, बुझलियै? तऽ उएह मालकिन भेलखिन एहिके बकरी के खसी के, बुझलियै? तऽ ओकरा से बात करै छियै, तकर बाद अहाँके हम बतबै छी। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है। कहलक हमर कि खसी पाठी के कोई हाथ लगा तो हाथ तोड़ के हाथ में दऽ देब। आरे सुनू ना, सुनू ना, आलू लू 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 लू। लू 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 लू। कहलू कि खसी पाठी बेच दियौ आ एहि बेरका होली धम खिचड़ी मनेबै अपना सब। ओ हाँ। होली मन में द्वारा खसी पाठी बेच दिया? हाँ। हमरा तो लागल बुझा अहाँ के बाप के श्राद्ध फेनो से करबै ते दुआरे। आँय? केहन बात करै छियै? अरे आदमी एक बेर मरै छै, एक बेर श्राद्ध होइ छै, आब क्या क्या बेर श्राद्ध करिए अपना बाप के? तऽ हमर बकरी नहीं बिकेते। ये कहलू कि सुनू ना, सुनू ना, ये दुनू बेच दियौ आ फेर तऽ बियाइए वाला है, तऽ फेर दूगो एबे करतै आँय, तऽ ओकरा पोसबै। हम अहाँ के बेच देब ससुर ने, दोसर से आम कर लेबै फेनो से, की होतै? से कहू, बिकाय वाला चीज छै जे ओकरा अहाँ बेच देबै? चुप रहू, हट वाला से नहीं बिकेते। मैडम बेच लीजिए ना, डबल पैसा देंगे। होली है ना, माल नहीं मिलता है और हमारा वेबसाइट चलता है, गूगल पर ऑनलाइन बुक होता है, इसीलिए बोल रहे हैं बेच सही लीजिए। बात, सही बात। मरम छिटा उठा के भाग जा कि हम हमर खसी पाठी खरीद ले आयल हम, कतबो डबल पैसा दे, ट्रिपल पैसा दे, हम नहीं देबो त नहीं देबो, भागल से जा, निकल निकल जा, भाग जा कि हम हमर खसी पाठी खरीद ले बड़ा। मर बाप धोखा। मालिक, मालिक, आप काहे हमको बजा लिए? जब नहीं बेचने का मन था और आपका वैल्यू नहीं है तो काहे हमको बजा लिए, बताइए? मेरा टाइम खराब कर दिए ना। बात ई है खटकबाजी। हाँ। कोनो हमरा बाप के संपत्ति थोड़ा है जे हम बेच लेंगे? आँय, अब ओकरा नैहरा में मिला है, अब उहे गार्जियन है ओहि के, तो हम केना बेच सकते हैं, आप ही कहिए। था लेकिन एगो बात है, खस्सी पाठी तो जरूर बेचेंगे, चाहे अखन बेचे चाहे कखनो बेचे, लेकिन बेचेंगे। अपना मोबाइल नंबर दीजिए, हम फोन करेंगे आपको, हम फिर बजा के हाथ करवा दीजिए। लेकिन मालिक अभी होली का टाइम है, अभी दे देते तो आपको भी डबल पैसा हो जाता और हमको भी फायदा हो जाता। अरे ये आपको तो हम कहे बेचबे करेंगे होली के समय में, बुझे? लेकिन अपना नंबर दे दीजिए, फोन को क्या खटाक सन बजा लेंगे। अच्छा, होली के समय में बेचिएगा? हाँ, हाँ, हाँ। अच्छा ठीक है, आइए नंबर देते ठीक हैं है, मालिक। ठीक है। धन से ज्यादा बकरी से प्यार दालि भात पर हम चरौरी दै छी। हाँ हाँ, दालि भात पर होली है, होली है। हाँ? दोस्ती नहीं है, होली है। हाँ, आइए आइए, एडवांस में, एडवांस में। गे माय, गे माय, हमर गाल तो लाल कर, लेकिन अहाँ के गाल उजरे है। अहाँ के हम सरप्राइज देली। अच्छा। हाँ, कहले कि तो हमहूँ कनी दस्तिनी के गाल लाल करला चाहे छियै। कतऽ छै दस्तिनी? हाँ। बुझियो, बुझियो, अहाँ छुपा के रखने छलियै ना। वएह मनसा छलै लौने, कतऽ कहाँ छलै फेकल, तऽ हम कहले कनी हमहूँ दस्तिनी के गाल लाल कहिया दै छी। दस्तिनी सारा हैप्पी होली। अरे हैप्पी होली, होली दिन होली एडवांस में आई हैप्पी होली। कते मजा आबै छै होली के जब समय आबै छै। हमरा तऽ लागे अखने से बाल्टीन में बाल्टीन रंग घोरि ली, अहाँके देह पर उझेर दी। गई गई। ए, ओहि बेर पता या हम अपना दुल्हा साथे नहीं खेललिए, लेकिन अहाँ साथे भरपूर होली खेललिए। अब बात हाँ, पिछले साल के होली के बात हमरा याद आवता कहीं तो हंसी लग जा। पता है ना, भांग जब पी लेने चलिए तक दूध में घोर का। दूर जाओ, हमरा तऽ लागै छलै जमीने खिसक रहल छलै, तेना लागै छलै। हम तो ससुर के देह पर गिर पड़ल। बुढ़वा दिया हम कैसे आ दूर जाओ। नशा में कुछ बुझे सही नहीं बात ये। अहू बेर भांग तांग पिए के बिचारे की है। दूर जाओ, हम नहीं पियब ने तब। जा। हाँ, ओहि बेर ससुर पर गिरल कोन छै, कहीं हम गिर जाए। नहीं, एहि बेर तऽ केना पीबै, कियाकि एहि बेर कहै छै नैहर हम जेबै होली में। है जाओ, नहीं, अहाँ नहीं जाओ। अरे हमर भाई भौजा दिल्ली से एतै। दिल्ली से? हाँ, त्या दुआरे। तो हम केकरा साथे खेलबै ये दोस्ती? केहन बात कहै छी, एतै पर रहू न। दोस्त साथे खेलथिन का? दोस्त तऽ दोस्त साथे रहते, भरि दिन तारी पी के, कहै छै तारी आ मतबाली भेल सही रहते। बात, मनसा सब खाली दारू तारी पी के होली के दिन में होली के खेलते, पी के बेमत भेल रहै। चलते कहै छी कि अपना दुनू गोरा रह खूब खेलब, ओहि बेर से भी ज्यादा एंजॉय करब एहि बेर। लगे अखन से अहाँ पी के चलि आयल छी की? कहली कत कस कि कसने छी हमरा। कहली हमरा जे पेड़ छै खजूर के, हाँ। मिट्टी तारी मिलै छै। गई में गई। सोचली कि पासी के आवे से पहले कटिया उतार के हम रख ले। कते मन लगतै हो। बड़ी आ फायदो करे छै उतारी। अच्छा। कोई देखबो कोई नहीं बात करतै। नहीं, पी लेबे आर नहीं होते त भांगे के लस्सी बना लेबे। हां, काजू किशमिश छोरा त कहे के घर त हमरे घर के ए, बना लेबे। ओहि बेर से हम तऽ चाहे छियै ओहि बेर से डबल धमाका एहि बेर होली में होय अपना एकदम सबके। सही। कियाकि याद होली जे छै, अरे इएह सब दिन तऽ याद आबैत रहै हां छै। वएह त 2023 के 2024 के धमाकेदार होली रहतै। हाँ, बड नीक लगतै, खायब पियब आ नहीं होतै तऽ हमरे अंगना चलब। बुझ, अच्छा ठीक छै। आँय? ठीक छै। हमरे अंगना। हां, अंगना बाहर चलिए। जा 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 दोस्ती नी आ, हम जे काम लायल आयल छलियै तऽ बुझौ की? बिसरि गेलियै आ याद एलै। कहली कि अहाँके तऽ खसिया न? हां। तऽ हमरा हमरा जे दू छै- दू गो खसी छै। हमरा एकटा खस्सी आ एकटा पाठी चाही, कियाकि एहि बेर होलीमे जे छै, जे अपने रहै छथिन कंपनीमे, ओ कंपनीके जे छै मैनेजर सब एतै। कहलकै छल कि इस बार होली आप ही के घर पे मनाएंगे, तऽ ओकरा सबके लिए तऽ जे छै एक्स्ट्रामे कनि मांस मीट रहबाक चाही ने। देखो दोस्ती, बात सब तऽ अहाँके ठीक है, लेकिन देखो एगो बात हम साफ साफ अहाँके कहि दै छी। पता यऽ, ओ खस्सी के हम बहुते मानै छी। ओ खस्सी सब जे है, ओ खस्सी बकरी के हम बड्ड मानै छी, जाने से ज्यादा मानै छी। से तऽ हम देखै छी कि अहाँ भरि दिन चराबैत रहै छियै। हाँ, अपना भले खाओ ना खाओ, ओकरा खेनाइ के बड्ड ध्यान रखै छी। लेकिन एगो बात है, खोले के अहाँके कहि दै छी, ओ खस्सी पाठी जे हम रखने छियै, मर मर्जेंसी ला रखने छियै कि हमरा घर में कहियो कोनो मर मर्जेंसी हुआ तऽ केकरा से हम पैसा मांगऽ जायब? केकरो से 1000 2000 मांगे तऽ कोई दै है आइ काल्हि के दुनिया में? आँय? अरे तऽ ताहि दुआरे हम कोनो भी काम, मतलब मर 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 मर्जेंसी होतै तहिया हम खस्सी पाठी बेचबै, अखन हम खस्सी पाठी नहि बेचब। अरे ताले तऽ फेर ने भऽ जेतै। नहीं, अरे तऽ होतै होली ओ में बात भी- के बात है, लेकिन हम नहीं बेचब, साफ साफ होली कहै में छी। जे छै अखन तऽ महंगा बिकाइ छै, बेचबै अरे तऽ- महंगा बिकावा, सस्ता बिकावा, हमरा अखन नहीं बेचेगा खस्सी पाठी। ओह, तहन तऽ अहाँ हमर मोने जे छै एकदम उदास कऽ देली दोस्तीनी। जा, उदास किया? वएह चलते हम आयल छलियै खास कऽ कऽ, बुझलियै कि जे दोसरा तर जे जेबै आ पता यऽ बाजार हाट के मीठ जे छै पानि मे रहै छै फूलल अरे फूलल। कोई बात नहीं। आ ई कहलियै घर के जे छै ककरो खिएबै तऽ नाम लेतै, तऽ कहलियै दोस्तिनिया के जे दोसरा तर जेबै खोजे तऽ दोस्तिनी के छै। कते अबैत रहे के मतलब बेचे ला, तऽ केकरो से लऽ लेब ना, जान केकरो से लऽ लेब। अगर हमरा दोसरा लग लैके रहितै तऽ एकरा तऽ कहली दऽ दितहुँ तऽ नीके नहीं। रहितै। नहीं नहीं, साफ साफ कह देलहुँ, हमरा नहीं बेचे के जे अखनी। ठीक छै? अच्छा, अगर हम खिचड़ी होली होता है, खूब मन से खेलब। हाँ। होली होतै जे काम से एलहुँ से तऽ भेले नहि। बुझ कतनिक दोस्ती करते करते रहे होली दोस्ती सारा रह करते आ कनि जे कहि देलियै कि हम खस्सी नहि बेचबे तऽ केना मुँह कान लटका लेलकै आँय बुझ दोस्ती मुँह कान लटका कऽ चलि गेलै खस्सी नहि देलियै ताहि लए। हेलो चिकबा। अरे चिकवा नहीं, मैं चिंटू पांडे बोल रहा हूँ। अरे तोरी भाई, ये भाई, अरे चिकबा से चिंटू पांडे कहिया बन गेला रो? एक्चुअली में मेरा ओरिजिनल नाम चिंटू पांडे है। ओ ओरिजिनल नाम चिंटू पांडे। काम से बात कर, काम के बात कर, काम के कहलियो की हाँ। जता हमर खस्सी पाठी नहीं बान्हल छलौ आ तोरा देखे नहीं छलियौ, ओते बान्हल रहतौ। हम अपना कनिया के लऽ जा रहल छियौ अंगना आ कोनो बात में उलझा के रखबो आ तू अइहे आ खोल के लऽ के चलि जइहे। कैसे बात बोल रहे हैं मालिक, हैं? ये काम हम कैसे कर सकते हैं? अरे भाई कैसे कर सकते हैं भाई, वो तो हमर बहू नहीं रहते भाई, तू चुपचाप लऽ के चलि जइहे। आँय, आ जे जेना हेतौ फोने पर पैसा हमरा भेज दिहे। हाँ, तो कितना पैसा भेजेंगे सो बताइए। देखी उ बुढ़िया बकरी जे तू देखने छली, हाँ। उ बुढ़ियो बकरी के तू लऽ जा सकै छै, ओकर चल न 2000 कम में देबही, कोई बात नहीं। अच्छा। कते रुपया भेजै छै मोबाइल पर कह? हाँ, टोटल 7000 रुपया भेज देते हैं। तोरी मांगी 7000 में तो हम भाई एगो देबे नहीं करबो आ तोरा तीनू हम 7000 में दऽ देबौ। हाँ, बात करै छै एना करिहे, दुनू खाँसी पाठी जे छलौ तकरा 7000 7000 14000 आ ओहि बुढ़िया बकरी जे हौ बुझलिही, हाँ। ओकरा चल हटा 3000 रुपैआ दे दे हमरा, बुझले? हाँ, तऽ तीनू के मिला के भऽ गेलौ तोरा 7 दूना 14, 14 आ 3 17, 17000 रुपैआ तू हमरा दे। देखिए मालिक इतना नहीं दे पाएंगे, हम 15000 देंगे। ओह भाई 15000, अच्छा कोई बात नहीं, मोबाइल पर भेज दे पेटीएम कऽ के। हाँ ठीक है। हाँ अब ओहि पाइसँ होली में बढ़िया से पार्टी चलते, बढ़िया से मजा आबि जेतै। बहू के केना एतऽ से हटैयै से नहि कहि। राय, राय, हाय। अरे की? अरे भाई। भूत है की? रे भाई। कथी? रे भाई। अरे कत भाई मनसा कही के बदलो ना, कथी छै? भूत देख लेलो? हाँ? अरे गलिया पर रंगबा के लगेने हो तोरा? गाल पे रंग? हाँ। ऊ। अरे तोरी बहन, ओ। हाँ। अरे होली नहीं आया रंगा भीड़ न उधियाया, अरे होली नहीं आया रंगा भीड़ न उधियाया, कोई जोगीरो न ये सबारा गाया, आ मेरा मलिया के गलिया पर कौन साला रंग लगाया? हाय, ऊ। कौन साला रंग लगा दिया? अरे ऊ। अरे क्या ये साल के बेटा हो जे तोरा गाल के गाल पर रंग लगल को? हाय। अरे ऊ कथी कहे? क्या ऊ? बात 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 नहीं। मनसा कहीं का पूरा सुने है बात नहीं है ने, आ पहले से चिचिया लगे है क्या? तारी बहन तो बाप पूरा बात बतेबी तब ना। अरे वो हमर दोस्ती नी। दोस्ती नी? हाँ। ओ दोस्ती नी लगा देलको त आई गे दोस्ती नी से पहले किया गाल रंगा ले ले? आय। अरे होली में से से अपन पहला रंग लगबै है। आय। अच्छा। से लगबै है अपना बहू के पहला रंग, हाँ। आ बहू लगबै है अपना से के पहला रंग। तो वो वहाँ होली दिन लगा लेबै त होली नहीं छे ना। एना कर, अखन अखन बेटा बेटा ऐसे कोई ले यो। बेटा। अरे कल लग जो। ओह, पूरा कोई बेटा। ले। अरे हमरा गाल में गाल तोर, लेप लेबी ना त रंग लग जेते। अहू के गाल पर हमने लगौली हो रंग त के लगा देला? आ उ त हमर उ के? दोस्त सब लगा देलकै। आ, दोस्त ताहि दुआरे। सब लगा देलकै। ए, खैर, कि ई दोस्त के घरवाली लगा देला? नहीं, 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 हे, हे, एहन शक ही नहीं कर, एहन हटो, शक हटो। की भेलै? हटो, हमर सोना सब के खिबै छी निक जिका। अरे सोना सब में की पैसा रहै छै? कहलियौ की? अरे चल ना, जाओ ना। कनी, चल ना। कत? कनी हे। कत? ए, घर। अरे कइ ले? हे। बजबो करब, बजबो करब। हे, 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 हे। केने अहाँ के राक्षस चलू ना, चलू ना घर कनी। हे, हे। अरे घर पे जाके की करबै? सोना सब अकेले भऽ जेतै। मन केना धुन करैया, अल बल करैया, कनी चलू ना पंखा डोला देब अहाँ। अरे। हाँ, गर्मी से मन केना अब तब भेल गेल। जाओ ना अपने। आउ ना, आउ। सुइ नहा लेब, जाओ। नहा लेब। नहीं, नहीं, नहीं। अरे नहा लेब। बेनिया डोला देबै ना यहाँ। अरे तब नहा बुझबै लेब। अहाँ। चल, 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 क्या, उठा लो, चल। उठा लो। वाह, चल, हाँ, चल। उठा। ए, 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 मैडम, मैडम, ए, ए। हगा जेतौ, चलो ना, चलो एला से हगा जेतौ, बच्चा। चल, चल, उठबो आयल हगा। नहीं त कमर सावा। ई अपना घर वाली के तो लऽ कऽ चलि गेलै, ये हमहूँ काचे खोलि के लऽ जाइ छियौ। होली में तऽ ई सबके दाम तऽ डबल मिलतै। लऽ जा रहल छियै। एहिके बाद जे छै एकरा पैसा रहलै तऽ पैसा तऽ भेज देबै। चल, बुढ़ियो बकरी के जे है से काटि कुटि के बेच लेबै, बढ़िया फायदा। चल, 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 या ओनिया। इस बार होली मनेगा धमकी में खूब कमेबे, एकदम डबल ट्रिपल पैसा कमेबे। 1000 रुपये बेचबे। रे जे कते दू तोहर नहीं हरा रहब गे। आइ चलि एली, या तऽ है हमर नहीं बाप रे। अगना तऽ या तऽ आब चलू ना। ने, नीक से। एहे गुड़ कैले आ कान छेलै आब कला तो नहीं हरा दे। हाँ हाँ भौजी सुनू ये भैया गोर लगै छै भैया। झुमरी तलैया नीके भौजी रह। कहाँ है? है, है, ई के भीख मांगी बुढ़िया चलि गोर गेलै। लगै छै। नीके रहू, नीके रहू। है, भीख मांगी बुढ़िया के चलि गेलै? भिखारी के घर में घुसा ले। दे दे दे। ये एखन हमर साउस है। कथी करे? के हो? साउस है। तोर सास दे। आ बउआ माय लहरा गोर लगै छै। माने को खजूर रहू, माने को खजूर रहू। माय चिन्हबे नहि केलियै या चिन्हबे बूढ़ शरीर है। चिन्हबा। गोर लगै छियै। आ खूब स्वाद। मैं के तऽ पहिले केस काटिए की कहलखिन? पूरा उज्जर भऽ गेलै। आ की कहै छ कनिया? डाँर सब सबटा झुकि गेलौ गे बहिन। खाइ गेली साउस के। भैया। ए बैठा। आब ना। बैठू माय, बैठू बैठू। आ ये मे ए बैठ। कहलहुँ कि अहाँ बड्ड बूढ़ भऽ गेलियै। आँय, हम ओहि बिचन गेल छलियै तऽ कते सुन्दर छलखिन, केश सब कारी कारी छलै। आ बउआ। आ पाकि गेलनि बहुते। आ बुढ़ारी न गिरलै। आय लेकिन दाइये। हाँ भौजी, एगो बात। हाँ, अहाँ अयली तऽ अयली, लेकिन ई बूढ़ सास के किया लऽ कऽ चलि एली? ये भौजी, हम तऽ सब साल तहाँ जानते छियै हम होली मनबै छियै। आ हम जे चलि अबै तऽ बुढ़िया के बवासीर उखड़ल है। तऽ की भऽ गेलै? अकेले केना रहतै? तो जरा कहलियै अपने जाइ छी तऽ साउसो के धऽ लै छी। कैला कब आइट के सर पे उठा के लेने एलियै भक भोली भौजी केना केले छोड़ि दी घर पर? हमर चाय तऽ बाहर रहैये। अच्छा ठीक छै। कनिया तनी करू तेल लेके हमरा ई मालिश कर, फाटल जा कथी? रहल है। फाटल जा रहल है। पैर दुखाय लगलै। अच्छा तऽ माय, बाप। एहि बेर होली अते मनाबे के विचार छल? अते मनबै कनिया, अते मनबै। कथी लए आबि गेलखिन ई सब आइ? और कथी लए चलि एलखिन? एक तऽ कनिया। बीमार छथिन। हम माय तऽ कहलम कही की खस्सी बनबै की बकरी बनबै? कथी होली दिना? तऽ ई खसी है, ये खसी के काटि देबी ना भौजी। ना ना ना, होली दिना बनेबै पुआ पूरी खीर सब्जी। हे हे हे। भौजी। ई सब हम नहीं खाब। हम तऽ अइली है समधियाना में जे चार गो बूटी खस्सी के खाबा पड़ल रहब। अच्छा। आया भौजी, आ उ अपन खसी जे रहै ओकरा नहि हे, कटबै? अपन खसी के नाम नहीं लियो भग जा कि हम ओते प्यारा खसी के कहना हम जब कटबै ला न केना कथी बोलै लगे छै भौजी, काटि ओते देबै, प्रेम होली से है। पोसने पालने छी हम खसी कते दुलरुआ खसी। भैया। हाँ बहिन। भैया, आ तू नहीं खसी कटबो है? आ, हाँ काटतै ना। हाँ तऽ वही खसी खसी के काटि दियो। खसी के मांस खाइया होली। हे, हमर खसी के नाम नहीं ल सकै छी। मैं गई खसी पर याद आयल हमरा, हमर खसी ओ त अकेले होत आबले छी, आबै छी कनी हम खसी लग। होली के दिन है। सर कुटुम तऽ आयल है। अच्छा तब अहाँ चाय ताय बना के दियौ, पानि दियौ, तब हम आबै छी खसी लग। भौजी जल्दी। कथी? गे सबसे प्यारा तोरा खसिए छौ। सबसे प्यारा हमर खसी है हमरा खातिर, हमर खसी बकरी। ओ तोरा खातिर खसिए बकरी छौ ने? सबसे प्यारा। आ से कतऽ चलि गेली? ओकर बाद हाँ। मार बाय, जो ना मौगी, जो ना खस्सी बकरी पाठी सब रहतौ तब ना। आँय, एते देर में तऽ चिकबा लऽ के चलि गेल हेतौ, लैत रहिया बाप के अलुआ। कते दुखाइ है। मे हम अखन के हम पानि आनि के दै छी। माय गोटी खैतिन। गे गोटी ना खायब गे, हम झाड़ा फिरब, लेल चल हमरा। देखी देखी बुढ़िया के चलथिन। के भेलै गे? के भेलै गे? आँय, के भेलै? भैया। बउआ। आँय। कहना तऽ लाजो लगे तोरा आगू ने। के भेलौ कोना? कतौ कही। आ मे पानि पीलौ। पानि नहीं पियब बउआ। की भेल तो? भैया। आँय। माय के झाड़ा लागल है। झाड़ा ले गेलौ? बुझी बाप के अलुआ बाई आबिते आबिते घिनबै लागि ल जाहो कतऽ ना। जाइए ए घर में? नहीं नहीं, चलो चलो, बैगन बाड़ी में बैठा दे। गे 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 झुमरी तलैया गे, केहन पत्नी साउस के लाए लागे। केना बगीचा अब बउआ। सब तर हाय गो देम न तऽ लेल चलू हमरा जल्दी। ए चलू तो चलू। ल जाओ। के अलुआ आबिते आबिते भाई हाल। कहवा गेलै बकरी खसी आ कहवा गेलै पाठी गे? आ गे माय, गे माय, कहाँ तक ये हो? कता कता नहीं तकले, ने खसी भेटले, ने पाठी भेटले, ने बकरी भेटले। कोन धोचा धोची के हाथ में बजर खसले जे खोल के लग गेलै गे माय गे। हमर माय के देल बकरी छल, कते दुलार प्यार से ओकरा पोसै पालै छल, आ से के ने के खोलि कऽ लऽ गेल। कहाँ तक के हम आब, कहाँ तक के कहैत रहियै मनसा के नहि जेबै घर अपन खस्सी पाटी के छोड़ि कऽ, आ से लऽ कऽ चलि गेल हमरा। आ देखो ओतबे देर में आँखि बंद डब्बा गायब भऽ गेलै। कहाँ तक ये आब, कहाँ तक ये गे मैं गे। एगो बात हम बिसरि गेलियै, हमर दोस्त तीनी कहने रही पक हमरा खस्सी दिअ, आ नहि जे देलियै तऽ मुँह कान फुला कऽ भागि गेलै। हमरा बुझि पड़ै हा हो न हो उ दोस्तिनिया चोरेने हा हमर खस्सी पाठी बकरी एकदम सही। आइ तऽ ओकरा हम छोड़बै नहि, छोड़बै नहि। ये कहाँ गेल दोस्तिनी? ये दोस्तिनी ये कहाँ गेलू? ये लाज नहीं होया किनको, शरम नहीं होया? ये की है? बैठू बैठू बैठू। की बैठू? और हम नहीं बैठब अहाँ के अंगना में। आज से हमर अहाँ के दोस्ती खत्म। से किया? से किया? अरे की अहाँ गेली खसी मांगे ला, अहाँ के खसी नहीं देले त हमर खसी पाठी बकरी सब चोरा के लाबि लेली। लाज शरम नहीं होया, दोस्ती में कुश्ती करऽ अरे चाहै छी हम अहाँ? किया चोरा के लायब? अरे अहाँ नहीं देली तऽ हम तऽ तखने चलि एली। हम अहाँ नहीं जे देबै तऽ हम चोरा के किया लेबै? अगर अहाँ ने लेली तऽ हमर खसी पाठी बकरी की भेलै? खुट्टा पर ने खसी है, ने पाठी है, ने बकरी है, सबटा हमर चोरी भऽ गेल। ओही लेने छी। अरे दोस्तिनी, अहाँ बात मानू, हम अहाँके बकरी नहीं लेलहुँ हन, नहीं खस्सी चोरा के लेलहुँ हन। अहाँ तऽ नहीं कहलियै तऽ हम अपन चलि एलहुँ। कहलियै नहीं देलियै तऽ हम बाजारे से मंगवा लेबै। हमर खस्सी पाठी बकरी सब चोरी भऽ गेल। के लोगन उठा के एहन भरला होली में? हे भगवान, खस्सी पाठी बकरी यानी कि सब सब कुछ लूट गेल, बर्बाद भऽ गेल। एना केना मानि लिअ, सब एक हमर दिशा नैहर से के लऽ देल बकरी छल, खस्सी दोस्तिनी, हटा के छल। हमर बात मानू। हमरा डबल दाम दै छल से नहि हम बेचै छली। कहली हम नहि बेचबै, बड़ बेगरता में बेचब, लेकिन के चोरा लेलक? अरे दोस्तिनी, हमर बात मानू, हम जे छै अहाँके बकरी नहि लेली, लेकिन अगर अहाँ एहन बात कहै छी तऽ ई बात के जे छै अहाँके एकटा आदमी जे छै ई बात बता देत कि बकरी अहाँके के लऽ गेल हन। जे चोरे नहि होतै आ जे चोरबे नहि होतै ओकरा जे छै उ बकरी बना देतै, अगर चोरबे नहि हेतै तऽ बकरी बना देतै? हाँ। एहन बाबा अरे छै? एगो बाबा एहन छै, ओहि बाबाके हम जानै छियै। आ उ बाबा जे छै अगर जे अहाँके बकरी चोरे नहि हैत आ जे चोरबे नहि हेतै ओकरा जे छै बकरिए बना देतै। बना देतै? हाँ, एहन पक्का? पक्का, उ बाबा एहन दोस्तिनी। छै। हाँ, तब हमरा देर नहीं करे के है, जल्दी से अहाँ ओहि बाबा के लऽ कऽ हमरा घरे आउ। हम चलै छी, बाबा के लऽ कऽ आउ अहाँ। ठीक छै, अहाँ जल्द से जल्दी आउ। ठीक, ठीक। हम ओहि बकरी चोरबै वाला के हम बकरी बनल देखे ला चाहै छियै। ठीक छै। ठीक छै, आउ जल्दी। अहाँ कहू तऽ आइके दुनियामे केहन केहन इंसान होइ छै। आब किछु जे आदमी जेतै लाबे तऽ ओकरे फंसा दै छै। बुझियौ बेचारीके बकरी नहि बेचलकै आ ओकर बकरी के लऽ गेलै। लेकिन जाइ छियै ओहि बाबाके बजा के लाबै। बाबा जे छै बताए देतै। जाइ छियै। होली के दिन सब मिल जाते हैं, रंग गुलाल खिल जाते हैं। है होली के दिन मिल जाते हैं, रंग गुलाल खिल जाते हैं। सारा रा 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 रा। है चुप रा रा रा। है सारा रा रा। है सारा। जय जय मौगी भैया जय। भैया उठा आ ना, तऽ उठा हम भोग सब मारि रहल छी आ सब झूमे है, गावे है, नाचे है ना। भौजी, की की भेल? बोलै छियै? की भेलै? किया कानै की छी? भेलै कि खस्सी पाटी बकरी सब चोरी भऽ गेलै। चोरी भऽ गेलै? चोरी तऽ होइए के छलै, कियाकि ओनाहिते हम होली मनैतियै धमगिजरी जकाँ। आँय, 15,000 रुपैआ जे पेटीएम करबेलियै चोरिए दुआरे ना। या भौजी, खोजे को ना वैसन होती कतो को बहुत खोज कऽ थाकि गेलहुँ हम। मरबा, अहाँ किया काने लगलियै? आब खस्सी के माँ सुनाइए तऽ बड़ वही नहीं भैया चलेगा। क्यों कोनी त्री तो माई के कना जाय है। जे तू चुप, तोरा साउसो बात तेहने हो गल। छोड़ू ना, हटाओ ना। अब कल्ला ओकरा खिदला से भोग होते है, भोग भोग नहीं होते है, जे चोरल के तकरा भोग नहीं होते। बहिनी, ई तऽ हम ही पार करबेलियै खस्सी पाठी बकरी के। आँय, फेर हमरे ई गाड़ि दे रहल है मुड़ी। या भौजी, केना कनी छियै? हे, कल्ला खिजला से आब खस्सी पाठी बकरी नहीं आबि सकैया। नहीं कानू। अरे ओ नहीं तो नगर डलान धन छलै, अपन जायके छलै जहाँ चलि गेलै। ओहि लए चिंता कऽ के कोन फायदा? आँय, ओ नहीं तो कहै चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, आ कह गए संत कबीर। हे, छोड़ू ना ई सब गप, हटाओ। भौजी, माल जाल अहाँके कोनो चिंता फिकर नहीं है जे हमर खस्सी बकरी चोरी भऽ गेल? मरबै ताहिमे हमरा कोन चिंता फिकर? ओ हमर नैहरा के देल छल, हमर माय सकै है। हम कहलिए हमरा धिया पुता हुए आ नहीं हुए, लेकिन ओकरा हर साल होते। ये भौजी वएह से हमर घर बढ़ते जगह से जाइ छली, कहै छल मैं, हमरा कहै छल मैं। अरे तऽ अहूँके कहै छल माइये आ हमरो कहै छलै माइये, तऽ हम तऽ बाबू छलियै तऽ हमरा बाबू कहितै ने। आउ बाबा आउ, इएह घर छै हुनकर, कनि देखियौ अपने से आ कनि बता दियौ जे छै। आउ देखियौ बेचारी के की हाल छै, देखियौ आशा लगा के पोसने छलै हन बाबा। आ से देखियौ। बाबा गोर लगै छियै। ठीक रहो, खुश रहो, खुश ई रहो। बाबा कथी लए एलै? बाबा कथी लए एलै? बाबा कथी लए एलै? चिंता नहि करू, बता देथिन। अरे बाबा एहि दुआरे एलै, जे भी हमर बकरी चोरेने होतै या जे भी हमर बकरी चोरबेने होतै तेकरा ई बाबा अपन मंत्र से बकरी बना देतै। अरे तोरी बहिन, ई की बात बाजि रहल है रे भाई? आँय, ई तऽ बकरी हमही चोरबेने छियै, तऽ एहिके मतलब हमरे बकरी बना देतै बाबा? बाबा के कोई जरूरी नहि छै। है, बाबा जरूरी किया नहीं छै? बाबा। जरूरी छै। अरे अरे हम सब दुखियारी के सुनै छियै, हमर कामे है सब दुखियारी के दुख हरना। अब भौजी अहें कहियौ, एहिमे बाबा की कऽ सकै है? जाय वाला के कोई रोक सकै है? आइ सोचियौ, आइ हमर मृत्यु लिखल रहतै तऽ अहाँ रोकि सकै छी? अरे अरे चुप हमरा रहो जेबै। भैया, चुप मृत्यु रहो। नहि ने भेलैया, बकरी थोड़े ने मरि गेलैया, बकरी तऽ ओतऽ गायब भेलैया ने। आ बता देतै जे चोरबे ने हेतै आ जे चोरे ने हेतै ओकरा तऽ बकरी बननाइ आइ कोई नहि रोक सकै छै। हाँ, नहीं जे भी तो हो। अपन मन के शांति के खातिर हम कुछ भी करवा सकै छी। हमर बकरी आखिर के चोरेला? अहाँके नहि मन होइया? एते आशा लगा के पोसने छल कनिया। नहि, भैया, बात ठीक ई है, तऽ छै कि कोई हो। अब की कऽ सकै छियै हम अहाँ? आँय, अब जे चोरे नहि हेतै जा, ई की बात भाई? ए, बाबा बाबा अहाँ फालतू में अहाँ समय पास कर रहल छी। है, चुप हम रहू। समय पास नहीं करै छियै। देखी आगे आगे होइ छै की। हट, हम जानै छियै के बकरी बकरी चोरल के हन। अभी कबूल करलक आ नहीं कबूल करतै तो तेहन मंत्र मारबै ई महाकाल के हड्डी से कि उ जिंदगी भर के लिए बकरी बन जेतै। ओम भूर भट स्वाहा, ओम भूर भट स्वाहा, ओम भूर भट स्वाहा। ए पूर्व बाने छी, पश्चिम बाने छी, उत्तर बाने छी, दक्षिण बाने छी। है जे बकरी चोरेलक हन आ जे चोरबेलक हन वो अभी ऐसी वक्त बकरी बन जाए, बकरी बन जाए। ओम भूर भट स्वाहा। बकरी अब बकरी बन गेलै, बकरी बन गेलै। अब भैया देखिए कहाँ है भौजी? दाइ के दाइ सबटा फूलो खेले जाइ छै। गिदाई गिदाई, जब बकरी चोर के उ बकरी बन के से त ठीक छै, लेकिन हमर सिया कहाँ गेलै? बात तऽ सहिए छै, आखिर चुनालाल बौआ कतऽ गेलखिन? अरे इहा तऽ छै चुनालाल बौआ, इहा तऽ बकरी चोरबेल छलै, ताहि दुआरे बकरी बनि गेलै। गै म्या, गै म्या, हमरे सिया बकरी चोरबे ने छलै? हाँ। बुझे तऽ ये दोस्तीनी, अहाँ हमरा बकरी चोरी के नाम फंसबै छली, अहाँके तऽ घर वाला बकरी चोरन छल, तें देखो बकरी बनि गेल। गै म्या, गै म्या, ये दोस्ती ने अब हमर सिया बकरी बन गेलै, हम बकरी चोरे रहबै के दया के दया केना करब बकरी चोरे के माय। गे दाई, गे दाई, कोसी के हम केना कभी भैया हमरा निक लगतै? गे बाप खब की सब तऽ छोड़ब, हमरा बैगन बाड़ी में झाड़ा के फिरात गे। गे दाई, गे दाई, भरला पावन होली में अब होली केकरा जरे हम खेलबै गे माय गे? केकरा मीट मछली केकरा पुआ खुएबै गे दया गे दया? कोन सिया के हम सब कुछ करबै? बाबा गोर लगे छै, ए बकरी से जल्दी हमरा सिया में बदल दा, जल्दी हमर सिया में बदल दा। ना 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 ना, ए दारू अभी 24 घंटा के बादे ठीक है, कियाकि हमर सॉफ्टवेयर 24 घंटा के बादे अपडेट होइ छै, बुझलियै ने? 24 घंटा के सम्हालू आब अहाँ। गे म्या गे, ना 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 ना, एकरा जरे रह पड़तै। ले चुना लाल, खो खो खो, ओम भूर भट स्वाहा। के घास खुआ देलकै गे म्या गे। यो चुनालाल बौआ, अहाँ मनुख रहै छली तऽ हर साल होली खेलै छली, गाल में अबीर लगाबै छली, सारा ररा सारा ररा कहैत रहै छली। आब ई बकरी बनि गेलियै तऽ केना हम खेलबै होली, ये कहू तऽ? है दोस्ती रे, हमर साके मजाक उड़ाबै छै तो हम परेशान छी कि हमर घर वाला बकरी बन गेल। कहत अब केना कह हमरा से प्यार करते? ये देख त कत निखार छलै नाक आ से देखै छियै, देखियौ भूख लागल छै, घास आनि के दियौ ने भात के। ये दोस्ती नी, कते निक ये नाक रहे, खार खार से केना भऽ गेलै बोतू सन के मुंह के म्या के। भैया खा घास। चुनालाल भैया खा देख हमर भौजी से खाई तऽ भूख घास लागल खाई है। है दोस्तीनी। अरे भूख खेते, अरे लागल है। भूख लागल। आ चुप अहाँ सबके तऽ कनिको नहि भेल कि सब कोइ मिलके बाबा के कहै छी कि हमर घर वाला के फेर घर वाला बना देती। बकरी छोड़ के चलि गेलै, आब केना कर रहबै हम बकरी अरे साथे? देखलियै ने बाबा की कहलकै कि 24 घंटा तक जे छै बकरी बनि के रहतै, के बाद जे छै इंसान बना देतै। हाँ, या तऽ अहाँ जे छै एहन करू, 24 घंटा तक एकरा सम्हालि के नीक से रखब। सम्हालि कऽ। अहूँ सबके कहै छी, अहाँ जे छै दुनू आदमी मिल कऽ ओहि गेट पर जे छै खड़ा रहबै, कियाकि बकरी हुलि कऽ भागि नहि जाय बाहर, नहि तऽ अखन होली तोली के दिन जे छै कोइ बकरी समझ के काटि देतै, भरल जवानी में बेचारी विधवा भऽ जेतै। अहाँ, हम विधवा नहीं होबे, नहीं होबे विधवा, अपन सिया के सम्हार के रखबे, पकड़ के रखबे। कहै छी ने, घर में लऽ जाउ। हाँ, सही कहै छियै। ई कखन तऽ कोनो बकरी साथे भागि सकै है ई। हाँ, तऽ हम तऽ चलै छी। हमरा मारे कोइ चीज भागि जेतै नहीं तऽ। मारती भौजी, भैया है। अरे मारे नहि, अहाँके प्रेम कऽ रहल यऽ। ये हे ये है की कहै छथिन? ओकरा पुछियौ तऽ जे हमरा चिन्है छै। अहाँके माथा खराब यऽ कि बुढ़ारी में सठिया गेलियै? हैं, कहै छै बकरी चिन्हतै अहाँके? जइयौ ने तऽ आगू में। है तऽ ओ चुनाला नहि छै जे हमरा चिन्हतै? अरे चुनालाल छै लेकिन बकरी रूप में नहि छै तऽ केना चिन्हतै? सही बात कहि रहल यऽ। से बात। अखन हमर सिया हमरा चिन्हबे नहि करै, एकरा सबके चिन्हा कहाँ ने गेलै हँ। यो बुढ़िया जे छै बुढ़ारी में सठियाइए गेलियै। हम जाइ छी कनिया, एकरा सम्हालि कऽ रखब, बिछाना पर लऽ जाउ आ ई सब गेट पर रहथिन। है हाँ, दोनों मुँह की तक छै, जाके फरकी लगाने दिया। ठीक नहीं छै तो भौजी, होली के ठीक छै, टाइम से लगा कहूँ दे। भाग के ना आगे भैया निकल लगा दी के साली अली, नहीं तुम्हार भैया भाग जते। कहने छलियै नीक जेना होली मनाबह कुर्बानी कर। राजा जी चलू वहाँ घर में, आ एक बेर फेर से अपन हाथ से हमर मांग में सिंदूर भर दिया। आब आराम करू कनी, अहाँ थाकि गेल हो। कनिया। हाँ माय। तू आइ गेट पर बैठ, हम आइ गेट पर बैठल छियौ, बुझला? ठीक छै माय। न तऽ अखनी तोर भाई छौ बकरी बनल, बुझल हो? हाँ, आ बाहर भीतर भाग जेतौ, होली के दिन छौ तऽ खटिकवा चाहे गाँवे वाला सब काट कऽ खा जेतौ की। हाँ, आब तऽ माय, बाबा ठीक छै। कहलक 24 घंटा के बाद ओकरा आदमी बनेतौ। अगरबाही कर, हमहूँ करऽ छियौ। भला है बुरा है जैसा भी है, ये बकरी मेरा सैया है, ये बकरी मेरा सैया है। आया होली का दिन मेरा बलम गया छिन, आया होली का दिन मेरा बलम गया छिन, रहता जो बलम नचती ताता धिन, नचती ताता धिन। भला है बुरा है जैसा भी है, ये बकरी मेरा सैया है, ये बकरी मेरा सैया है। यौ राजा जी, अहाँ भात दालि तरकारी छोड़ि कऽ जहाँ सेहा खाइ छी, केहन लगे कहू तऽ? हमरा तऽ डर है, होली के समय चलि रहल है, अगर कोई चिकबा अहाँके काटि देला तऽ हम तऽ मसोमात भऽ जायब। ताहि दुआरे अहाँके नाम से सिन्दूर लऽ कऽ अहाँके चरण में सटा के हम पहिले मांग भरऽ चाहै छी, पहिले मांग भरऽ चाहै छी हम, ताकि हम सदा सुहागिन रहू, कोई नहीं अहाँके काटे। अब पूजा पाठ भऽ गेलै, एक काम करै छी, जाके जाके कनि हम राजा जी के रूम में धऽ दै छी, रेस्ट कर लेतै कनि का। हमहूँ कते दिन से एकरा टाइम नहि देने छियै, टाइम नहि दऽ पाबै छियै। एक काम करै छी, जाइ छी कनि काल बजबै बतियेबै एकरासँ, बतियेबै। चलो अहाँके मनके मुराद पूरा कर दू। जब रहै छली इंसान के रूप में तऽ कते हंसी रे मजाक रे, आय कते बजे भूकै छली हमरा साथे, लेकिन नहीं। आय चल चलू, आइ चलू तऽ लऽ चलै छी अहाँके। आउ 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 आउ, चलि आउ, आउ घरे पे आउ। अहाँ कम्बल ओढ़ा देब, आउ। अहाँके कम्बल ओढ़े के आदत है, आउ अहाँ, चलू आउ। हँ सुतू, अहीँके बिस्तर है, डराय किया छी अहाँ? अरे अहीँके बिस्तर है। गे मियाँ, गे मियाँ, हमर घरवला पर बिस्तर नहि चिन्है। कोई बात नहीं, हम सुता दै छी। लेकिन बाबा चलथिन, आब तऽ जे छै 24 घंटा भऽ गेलै आ बेचारी मारि कोन छै। अरे घबराए किया छी, एक फूल मारबे बकरी से बकरी इंसान से बना इंसान देथिन। बना देबै। गिदा गिदा फड़की आर लगा के है ये गिदा गिदा। हाँ, भिनसर भऽ गेलै से नहि मालूम, बुझा छै भरि राति एतै छलियै अहाँ सब। हाँ भौजी। खोलू, खोलू ना, खोलू ना। माय उठती ना। अरे पहरा आ दै भौजी छलै कतऽ यहाँ या? पर। भैया के लके गेली घर ने। बचा बचा, उठाओ, कहियो कि भौजी। लऽ के एथिन। आउ बाबा। भौजी। बजाओ। भौजी। की कहै छियै, भरि राति हमरा जा जा के अंगना में परेशान करे ई सब बेचारी सब, देखै छथिन। बाबा यही ले। ये दीदी बाबा एलखिन। हाँ, आउ, गे माय गे, हम तऽ परेशान छियै। अपन घर वाला से देखी त चुनाव बाबा लाओ लाओ आगे लाओ आगे लाओ। घर लगे छै जल्दी से इंसान में बदल दे हमर घर वाला के जल्दी से। ए अत आओ ना कत नचने छी अहाँ। सुनो परेशानी नहीं ना केलक? परेशानी के की बात करे, खाली घास मांगे, घास कहाँ से हम दिए? डिरियबो कर छल खूब ज्यादा। और नहीं त की हमरा बुझा है भूख लागल हेते, घास अरे देलिए नहीं देने छै। छलियै घास। बाबा खैलकिया घास। ओ घास खेलकै। भैया सारी तारी केस ते सब चिबा गेल हमर। अच्छा गोतबो केलक छल? और ने बिस्तरे पर में। ओ। ठीक करू ना हम गिस आँख फटल। बाबा आप ठीक कर दियो आप 24 घंटा। हाँ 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 अब हमारा दूसरा सॉफ्टवेयर अपडेट भ गेलै हन। नहीं का वाला जल्दी आप कर ठीक दियौ, करबै। हाँ लाओ सामने सामने लाओ जल्दी से। चुनाव बउआ जा। ऐ सामने नीक से रहू ना। और ऊपर बांधू नीचे बांधू आगे बांधू पीछे बांधू दाएं बांधू बाएं बांधू हट बांधू चारों दिशा के बांधू हट। ए ई चुनालाल जे बकरी बन गेलै हन, अब एकरा समय पूरा भ गेलै हन कि आगे 24 घंटा भ गेलै। अब एकरा इंसान बना शैतान चल ओम भूर भट स्वाहा। हमर घर वाला भैया चिबा ठीक भ गेलियै। हां हम चिबा ठीक भ गेलियै। बउआ चुनालाल भैया लौट के ले भैया आ बकरी बन गेल। चलू आ बकरी आ आ बकरी बना खेलिए ना साथ चलो। हैया छी। आहा, हां ठीक। अब हम चलै छी। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। गोर लागै छी। हाँ हाँ आनंद रहो आनंद रहो, सुहागवती रहो सुहागवती रहो। बाबा गोर लगै छी। बउआ हम चले छियो, दोबारा ई चोरी चकारी नहीं करिया। नहीं, अरे नहीं, अपने नहीं। घर में चोरी ना करा ना ना मरिया से आब यहाँ काम करबै। जानै छियो। चल चल सब हमरा तरफ से सबके होली मुबारक हो। अहों के अहों के बाबा। चले छी चले छी। अलोक निरंजन। अहाँ केहन छी यौ? अपने बकरी चोरबा के अहाँ बेचवा देलियै आँय? अपने बकरी चोरी करवा के बेच लेलियै, अहाँ केहन छी अहाँ? अरे तोरी बहिन है हमरा की पता छलै कि हम चोरी करबै बकरी तऽ हमरा तू सब बाबा बजा के बकरी बना देबै आँय? अरे हमरा हमरा की से सब पता नहि कि पता हमर छलै। छाया चोरी करबेलकै हन? अगर पता रहतै तऽ हम कखनो नहि बाबा के बजबैतियै, कखनो नहि। अरे उ तऽ अहाँके कनिया जे छै सौंसे नगर में खोजै छलै, कनैत गेलै कि अहाँ दीदी हम आयल रहियै। आ तब हमरे तऽ पर। कहियै कि एकरा कोनो पक्किया नहि उ पड़े तऽ है। शुक्र मनाउ कि जे छै हम हाँ बाबा के। तखन हँसै छलियै। पैसा काहे? पैसा पैसा काहे? पेटीएम में है ना मोबाइल पर भेजने छलै 15,000 रुपया। बौआ ठीके कहैया, अगर बकरी बेचे लेलियै या तऽ पैसा जे छै सबके पियब खायब नहि, कियाकि पिनाइ खेनाइ कोइ नीक बात नहि छै। पैसा जे छै कनियाके दऽ दियौ, किछु जे छै होली मना लेब, किछु आ काल्हिो दिन ला राखि लेब। हाँ भौजी हम रखनिए छै एखन कहै तक छै पेटीएम कहै में। छै आइ खा लिअ आइ खाओ आ काल्हि लऽ लाउ, से काम नहि करब। नहीं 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 भौजी जते पैसा भेजने छलै उ खटकबा उ सबटा पैसा पेटीएम में। हाँ नीक छै। हाँ। कनिया नीक से मनायब होली, आगो दिन ला सबटा खर्चा नहि करब, हे पियब तियब नहि, बुझलियै? भौजी से कहियो ने समझा दियौ। हम बड़ तऽ पीले एहि है। एहि दुआरे उ तीनू बकरी के बेचबा देलियै कि बुझते छियै होली सन के महापर्व आँय, ओहिमे जब तक खम्हा नहि आयल मीट मांस नहि आयल, अच्छा। दू चारि गो सर कुटुम्ब नहि आयल तऽ होली होली नहि लागल। अरे तो खम्मा मंगनाइ जरूर कहै छै, जतने आदमी के औकात रहे उतना मोताबिक चली। हाँ। कहै छै नहि गया तऽ बैल के धोतै यौ, एहन काम नहि करी आँय, जेहन काम अहाँ केलियै, बुझलियै? आब कान पकड़ै छी, एहन गलती नहि कहियो हाँ, करब आ आब। पैसा जे छै पेटीएम से छोड़ा कर सबटा कनिया के दऽ देबै। हम अखरे देबै सबटा रुपैआ छोड़ा के। हाँ हमरे देबै पक्का? हाँ। अच्छा होली जे छै कनिया से- होली मुबारक हो। हाय हे हाय हे। और अहाँ सब की मुंह ताकै छियै यौ? आँय यौ सब्सक्राइबर बाबू यौ, अहाँ सब एहन काम कखनो नहि करब कि दोसर के खस्सी पाठी जाके चोरा के बेच दियौ गन। आँय नहि तऽ अहिना करत बाबा के बजा के अहाँ सबके बकरी बना देत, बुझलियै कि नहि?